लिअ दे ने बौआ तू किया चुनै छै गे बुढ़िया की बौआ तू कैला कबाड़ी चुनै छै आँय बौआ केला के बारी चुनै छी भगवान हमर किस्मत खराब कऽ देलकै बेटा पुतहु अछैत रहैत खाना पर आफत छै बौआ तऽ कबारा नहि चुनबै तऽ खैबै की केना जिंदा रहबै रे बाबू हमरा से किस्मत भगवान सात घर दुश्मनके नहि दिअ बड्ड कष्टसँ अपना बेटाके पोसलियै पाललियै पढ़ेलियै लिखेलियै बाबू आ से आइ हमर बेटा जहियासँ बियाह भेलै तहियासँ हमर बेगाना भऽ गेलै रे बाबू तऽ केबाड़ा नहि चुनबै तऽ खयबै की ई पापी पेटके हम कहाँसँ भरबै रे बाबू लेकिन तोरा ई सब शोभा नहि दै हो की बुझली तोरा बेटा पुतहु रहते आ तू कबाड़ी चुनै छै कबाड़ी बिछै छै आ तब बेच के अपन पेट पालै छै अरे किस्मत तऽ हमर खराब है जे बचपनेमे हमर माय बाप मरि गेल तहियासँ हम अनाथ भऽ गेली भटकै छी दर दर कबाड़ी चुनै छी जाके कबाड़ीके बेचै छी तब जाके बुझू कतहु दू गो रोटी खाइ छी आराम करै छी कतहु जाके जते मन तते सुति रहै छी बौआ एगो माय बाप तोरा नहि छौ तऽ माय बाप बिना तरसै छी हम अपना बेटाके तऽ हम अपन माय रहैत हुए आइ हमर बेटा धक्का मारि कऽ आइ भगा कऽ रङ्ग बिरङ्गके खाना बनबै छै दुनू प्राणी खाइ छै कपड़ा लत्ता सब पेन्है छै घूमै छै लेकिन हमरा किछु नहि एते पानिओ नहि एक चूरू दै छै कहै छै मरि जो कपि जो कतहु ओहन बेटा से तऽ निपुतरे रहिता जे ठीक छलो चल जल्दी लेट भऽ जेतौ हे भगवान अहों के लेकिन खेल निराला है हैं ई बुढ़िया के देखियो जिंदगी कि बेटा पुतहु के रहते धन संपत्ति रहते आ तैयो बुढ़ारी में देखियो ई कबाड़ा चुन रहल है आँय एक तऽ हमर किस्मत देखियो हमरा तऽ बचपनमे माय बापके छीन लेली आ हमर एहन मुसीबत मजबूरी हालात है तऽ हम कबाड़ा चुन रहल छी आ ई बुढ़ियाके देखियो सब कुछ धन संपत्ति अरेज के रखि देलकै आ से देखियो कबाड़ी चुन रहल है नहि बौआ हमरा लेल कुछ नहि छै बौआ बुढ़िया तोरा ई हालत पर देख के हमरा बड़ा हंसी लागि रहल है। सब भगवान के छै महिमा हुनके लीला छै हमरा एते जे छै से सजा मिल तोरा रहल धन छै। संपत्ति अरेज के कोनो फायदा भेलो नहि बाबू नहि ऐसे नीक तऽ बिन्नी पुत्रे रहिता तऽ ठीक रहितो बेटा पुतोह कैला देलको कान नहीं कान नहीं की करबी सब भगवान के खेला बेला है भगवान के मर्जी है भगवान के हाथ में है सब कुछ उहे अपना सबके कठपुतली के तरह नचा रहल है सही कहि रहल छी बाबू सब नसीब के खेल है इंसान के नसीबे कहाँ से कहाँ ल जाए कहाँ से कहाँ जाके छोड़ दे कोन हालत में सब दिना होत नये का समान रे प्रभु जी होत नये का समान के बा ई तऽ ढोरबा के माय छै चाची केहन वेशभूषा बनेने छी हे की भेल अरे बाजू ने की भेल अरे बाजू ने की बाजू हमे बाजू ने एहन वेशभूषा किया अछि जब इंसानके जब मुसीबत आबै छै तऽ कखन कोन भेषमे रहै छै ई कोइ नहि जानै छै। अरे की भेल बाजब तब ने, ऐं कहू। अहाँ ढोरबाके माय छी तब अहाँके एहन देख रहल छी, हमरो आश्चर्य लागि रहल अछि। नहि, आइ ढोरबाके माय रहिते रहए तऽ आइ हमे ई गति नहि रहिते रहए, लेकिन जहियासँ हम बियाह केलियै तहियासँ हमर बेटा बेगाना भऽ गेलै, पहचान माय बेटासँ हटि गेलै। ई बात नहि कहू चाची, अहाँ कहने छी तऽ हमरो हृदय काँपि उठैया। बेटाके ई खिरदानी जे मायके ई दुर्दशा। एतऽ तक एक चुरू पानिओ नहि दऽ रहल छै। बाप रे, कते अन्याय कऽ रहल है। तऽ हम आइ केनाहु के ई कबाड़ा सब चुनि कऽ बेचै छी, तब एक टुकड़ी खाइ छी। के आशा जे पापी पेटके हम भूखल रहियै। आइ कहे दुनियामे कहै छै दुनिया चलि जो, धसि जो, मरि जो, तऽ आइ मरि जेबै, कतहु दुनिया धसि जेबै तऽ कलंक भऽ जेतै हमर बेटाके। एते दुनियामे नाम छै पूरा। चुप ना बुढ़िया गे, कथी ला टिपना लोर झाड़ै छै? एकरा कहि देबही तऽ की तोर अथी के पूरा कऽ देतौ की? सुनू ने चाची, ई के छै? ई बौआ के छै? बड मदद, ई हमरे साथे रहै छै, एकरो माय बाप नहि छै, तऽ ओ केबारा चुनै छै, केनाहु कऽ गुजर बसर करै छै। काने खींचे से कोई तोरी मुसीबत टाइल नहीं देतो। नहि बौआ, एहन नहि बाज, एहन बौआ नहि बाज। समय बदलै छै, आदमी बदलै छै, बुझलक कि नहि? सब दिन एक समान ककरो नहि रहै छै, बुझलक? लेकिन भगवान मेरा हमरा बेटा सनक भगवान केकरो नहि दी है। बड कठोर भऽ गेलै, बड़ पत्थर के छाती भऽ गेलै हमरा काकी। बेटाके। काकी, अहाँ भरोसा राखू, एक दिन एहन समय एतै जे अहूँके समय बदलत। नहि बुझलियै, अहूँके जरूर समय बदलत। बौआ, एना नहि तमसा, तोरो समय जरूर बदलतौ। हमर केना बदलत? हमर तऽ ने माय है ने बाप है। कबाड़ी चुनब तऽ पेट भरत, नहि कबाड़ी चुनब तऽ नहि पेट हमर नहि भरत। बदलैतै। देख, केखन केकर दुनिया बदलतै बेटा, तू नहि जानै छै। सब ईश्वर के देन होइ छै। समय पड़े तरोवर फले कते के साचे नी जो समय बदलतौ ने तऽ राता राती बदलै छै, एक क्षण में बदलै छै बौआ। ताहि दुआरे चिंता नहि कर। भगवाने तऽ एते खेला खेल रहल है, आँय? आब नहि। ककरो भिखारी बना दे, ककरो लांगर बना दे, ककरो लूल बना दे, केकरो आन्हर बना दे, केकरो अमीर बना दे, केकरो गरीब बना दे। एहि लए सब तऽ चिंता नहि। भगवाने के खेल है। उहे कठपुतली के तरह ऊपर में बैठ के मालिक नचा रहल है सब। काकी, नहि कहनु। अरे हमरा संगे गे चलू बुढ़िया ने। टिपना लोर नहीं झाड़ आ चल, कबाड़ी बीचे छी तब 2 गो रुपया होतो। ककरो ई खिस्सा पिहानी नहीं सुना। सुनू। चल। ए सुनू ने काकी, चलू ने, हम ढोरबा के समझेबै, हमर बात जरूर बुझतै। चलू ने। नहि। अहाँ हमरा पर विश्वास राखू, चलू। तू किया हंसै छै? तू तू ढोरवा के समझेबा? हाँ? समझेबै नहि। हमहूँ गेल रहिए एक दिन समझाबे ला, ई बुढ़िया के पकड़ के लऽ गेल रहिए एकरा बेटा से मिलाबे ला, लेकिन ओ हमरा तेत मारि मारलक, तेत मारि मारलक जे मुँह कान के फुला देलक। हाँ? के कहि रहल यऽ? जे इंसान अपना माय के नहि भऽ सके ओ केकर होते? हाँ। जे माय 9 महीना पेट में पाललक, रखलक, पाललक, पोसलक, 24 साल तक जवान केलकै, शादी बियाह ओकर केलकै, तेकर तऽ भेबे नहि केलै बुढ़िया के, तऽ हमर आ तोर कहाँ से होता? ठीके कहि रहल यऽ के। मारि खाय लए जेबा तू ओकरा घर पर। ओहिसे तऽ नीक है जे कबाड़ी दू चुन ले, केना 2 वक्त के रोटी मिल जाए है। कतेक आदमी समझेलकै, नहि समझै, सबके गायरे पड़ऽ लगै छै। ओकरा सब ओकर सातो देवता पितर सब ओकर बहू है, बुझलह? माय बाप कोई कुछो नहीं। मने माय जन्म देलकै, ऐं कह ओकर क्यों? चलू ने माय, चलू ने, बेटा से मिला दै छी अहाँके। अरे हमरा पर विश्वास राखू ने, ऐं। गे बुढ़िया, हाँ, जब बौआ। एते कह रहलो तऽ चल, हमहूँ तोरा साथ चलै छियौ। चल ना। की करबही गे, माय बेटा के जे रिश्ता बनल है ओ कहियो नहीं मिटा सके। जब तक जिंदगी रहते माय बेटा के रिश्ता आ टूट बंधन है, की बुझली? नहीं बौआ, हम नहि जेबै दोबारा। हम छियो ना, हम तोरा साथ चलै छियो, चल हमहूँ लऽ चलै छियो, भले ओ हमरा मारे पीटे कुछ भी करे। तू तऽ देखली बौआ जे कते एक से एक बाबू भैया अयलै समझाबै ला, केकरो बात नहि मानलकै। समझतै ने। चल ना, हम तोरा कहै छियो ना, हम छियो ना, चल। और हमरा कहलकै जे तू जिंदगी में तू हमर मुंह देखे ला नहीं है। बौआ हम ये केना मैं तऽ जेबै? गंगा समान होए गंगा, मैं पर केतबो जुल्म ढाले बेटा पुतोह तऽ सब घटोर जाइ है, पी जाइ है। गंगा में देखै छी केतबो कुछ होय तऽ सब दहा जाइ है। तऽ मैं तऽ गंगा होइ है, लेकिन बेटा पुतोह के नहि समझे के चाही। ओकरा पास उतने दिमाग है, ओकर बुद्धि भ्रष्ट भऽ गेल है, की बुझली? बौआ हम तऽ भगवान से प्रार्थना करै छियै जे हमर बेटा पुतोह सुखी रहे, आनंद रहे, लेकिन हमर भगवान एहिना चलैत फिरैत प्राण छोड़ा देतै, हम कहीं मरि जेबै। आब हमरा जी के की हेतै बौआ? एहन हम कोनो नहि बात जेबौ। नहि है, तू चल, तोरा हम मिलबै छियौ। एहि बेर हम कोशिश करबै कि रखै, आ नहि रखतै तकर बाद है तो गाँव घरके लोक सब हौ ना। अरे हम आर छी ने, कोनो दिक्कत नहि हेतै, चल। बौआ हाँ। हमरा हिम्मत नहीं करे छो जाए के। तू चल ना, चल। ओकरा हम तेहन बात कहबै ने देखे तुरंत अथी करतै। उ माय जब 9 महीना पेट में रखलक उ बच्चा के, आ से बच्चा ओकर नहीं होतै, ओकर कर्ज दूध के कर्ज कहीं उ चुका सकै? तोहर बेटा केतबो करोड़पति भऽ जेतौ, लाखपति, तऽ दूध के कर्ज नहीं चुका सकै हो। छे बौआ, हमरा कहलकै तू चूरू पानि में डूबि के मरि जइहे, ते मुँह देखे ला नहीं है, केना जेबै? नहीं मन मानैया बौआ, हम नहीं जेबू। अरे चल ना, हम आर छी ने। ए, चल काकी चल। रे डरवा के छियो? अरे के छी, गेट खोल। या ये कहाँ गेलियै? ये देखियौ फेर ना टंगी कोयला आयल हन, ये देखियौ। अरे ई तऽ ओहे बुढ़िया है अहाँके माय, कथी लए एलै हन ई? वएह तऽ हम कहि रहल छियै, एते बात कहै तऽ लाज शरम नहि होय तोरा? हैं, डूबि कऽ मरला नहि? है, एना अहाँ नहि कहियौ। हे चलू उधर साइड में लऽ जा, साइड में लऽ जा, तब पुछियौ ओकरा, ओकरा मन में की है, किया घुर घुर के आबै? आउ, उठ। चल। केकरो जे पता लागि जेतै कि तू ढोरबा के माय छी तऽ हमरा कते बेइज्जती होत के पर्सनैलिटी पर अपवाद के पड़त। अहाँ चैन से जिए देबै हमरा सबके कि नहि से पहिले बाजू। आँय, एको रत्ती अहाँके लाज शरम नहि होइ है? जब कहि देलक एक बेर नहि आबेला तऽ अपना सोचेके चाही ने कि ओकरा सबके चैन से रह दिए। बेटा घूर फिर के, घूर फिर के हम आबे। माय छियो, केनियो माया नहीं लगे छो, कते कष्ट से हम तोरा पोसलियो पाललियो रे। एहने माय। माया कोन बात के? आँय, ए 9 महीना हम गर्भ में अपन रखलियो। इमेज गिरालू, ई कोठा झरोखा के जे पर्सनालिटी हम घटालू। ऐ आ इलाका में तोरा नहीं रहे के। उठ, ठाव नहीं है। आ इलाका में तोरा नहीं रहे के हौ। 100 रुपया दै छियौ आ तू कलकत्ता तरफ चल जो, बेटा आ उधरे मार बेटा, खप जइहे। अपना दिमाग नहीं है अहाँके? अपना हम आधा हमर बेटा सेलिब्रिटी है, इज्जत पर पड़त। बेटा हम अपना आधा पेट खा कऽ आ तोरा हम भरि पेट खिएलियो। राति कऽ हम सिरहान में रोटी रखै छलियो जे राति कऽ हमर बेटा भूखल उठतै तऽ खैतै। आई मे माय के तू भूलि गेलही रे ढोरबा। रोटी आब हमरा कहानी नहीं सुना, बुझला? यहाँ से रास्ता ना। ए, अहाँ सब के छियै? हम समाज के सेवक छियै। अहाँ जे एने बात बाजल हुए, अहाँके मैं जन्म देने रहे ने, ओहि माय के अहाँ एना अनादर करै छियै? ओ तऽ इलाका के ठेकेदार छै अहाँ? इलाका के ठेकेदार, एगो माय के हमहूँ एगो बेटा छियै, बुझलियै कि नहि? हमरो माय जन्म देलकै, 9 महीना कोइक में रखलकै, लेकिन अहाँ एहन आदमी नहि छै केओ आइ तक। सुनू ने। तऽ अहाँके माया लगा के लऽ जाउ अपना घर देखा। लऽ जेबै, लऽ जेबै, बुझलियै कि नहि? कहै छै माता न होत कुमाता, बेटा कतबो कुपात्र होइ छै, माय के दिल माय होइ छै, बुझलियै कि ऐ, नहि? आवाज नीचा करू। आवाज नीचा हम करू? आवाज नीचा करू। हमरा घर में अहाँ सब बोले वाला के केकरा होइ छी? बात करै से पता हमरा नहीं आपस अहाँके? के मामला है। ए, हम बाजे वाला क्यों नहीं, समाज के लोग क्यों नहीं? आज अन्याय कर रहल छियै, एगो माय के माय नहीं बुझि रहल छियै। ए, अहाँ सबके अहाँके- एको रत्ती दर्द नहीं। या अहाँके दर्द होया तऽ अहाँ ले की जाउ ढुराइ बा? बुढ़िया के। धुराई भाई, यही होना चाहिए। एगो घर वाली द्वारे अपना माय के ई कष्ट दऽ रहल छियै। अहाँ सब हमरा माथा नहीं खराब करू। बुझलौ कि नहीं बुझलौ? जा यहाँ से, हमरा जरूरी मीटिंग में जाके है। ए चलू ए। हम माथा खराब कऽ रहल छी अहाँके, हम माथा खराब कऽ रहल छी यौ। आइ गेलू कि नहीं गेलू? हम तऽ जा रहल छी ए लेकिन अहाँके शरम नहि होइ है? अहाँ तनको सोचै छियै, कहै छियै बेटाके इज्जतके बारेमे सोचै छी। इज्जतके बारेमे सोचतियै रहे ने, एहि दूगोके नहि लेतियै रहे साथमे, हमरा सबके बेज्जत करै लए। चल भी। चलू। समाज बाबू, नहि कान चाची, नहि कान। तू कैला कनै छै? बाबू, हम तऽ कहै छलियै हम नहि जेबै दोबारा, कहीं मर जा, भगवान हमरा कखन मौत दऽ देतै, हम नहि रहबै नहि आब कानू दुनिया चाची। मे। हम जी कऽ की हम करबै तऽ जब बेटा? बचपने छोटे रहिए तभी हमर माय मरि गेलै, बाप मरि गेलै। आइ तक कहियो माय के ममता नहि बुझलिए, लेकिन तोरा ई हालत देख के हमरा पता चलि गेल कि माँ के ममता की होइ छै। चाची, नहि कान। अरे ओ बेटा न नहीं हो, लेकिन हम तोर बेटा छी। सुन न, हम तोर बेटा छी हो गे। तू नहीं कान, तू घबरो न। हम आइ कसम खा के लियन कि आइ तोरा बेटा से मिला के रहबो, मिला के रहबो बेटा से। ओकर बुद्धि भ्रष्ट भऽ गेलै, ओकर अकल हम खोलबै। एहिके लेल हमरा जे करे पड़े हम करबै। ढोरबा, ए ढोरबा। आइ अखन तू सब गेला ना आइ? नहि गेलियै। बाहर निकल, बाहर निकल। ई कोन तरीका है? अहाँ एना किया करै छियै? बाहर निकल तू। मैं के तू घर से तू बाहर केना निकाल देली? मैं के तू घर से बाहर केना निकाल देली? जे 9 महीना तोरा कोइख में रखल को, 9 महीना तोरा कोइख में रख के बाज ने, बाज 24 साल ने। तक तोरा पढ़ल को, लिखल को, केना केना मजदूरी कऽ के, मेहनत कऽ के, भीख मांगे तोरा पढ़ल को, लिखल को, तब जाके तोरा नौकरी चाकरी भेलो। हाँ, आ नौकरी चाकरी के बाद जब सुख के दिन एले तो तोरा घर से ठेल देली, बाहर निकाल देली। कोन काम की बाबरी नहीं कोनो काम दयो रे? मैं भीख मांगते आ बेटा महल में ऐश करते रे। ई कोनो काम की सब कोनो शोभा नहीं दो बाबरी। आ कोट पैंट, चश्मा। एक आई 2 दिन के मौगी एलो हैं? ते ते तोरा चलनी में पानि पिया देलको, नचनी में नाच नचा रहल हो। आ जे 9 महीना रखलको, 24-25 साल तक तोरा पढ़ेलको, लिखलको, जवान केलको हट्ठा कट्ठा, आ तकरा तू तुरंत भूल गेली 2 दिन के मौगी के खातिर। लेकिन तोरो एक ने एक दिन जरूर पता चलतो। आइ तोरा मैं के अलग केलको बेटा से, कल तोरो घर से बेघर कऽ देतो। सही में कहि रहल छौ डरबा, सही में। कनियो शर्म हो तो सोच, सोच, सोच। चुल्लू भर पानी में डूब के मर जो, डूब के मर जो तू पतित इंसान। धने नहीं बड़का चीज छै। अरे लोग के इज्जत ला मरे हैं। रुपया तो बेसियो कमाई है, लेकिन इज्जत कोई कोई कमाई है। इज्जत से बढ़ के दुनिया में कोई नहीं। एक बार जेकर इज्जत चल जाए ना, फिर दोबारा वापस नहीं आवे। जमीन बिक जतौ, क्यों नहीं लेकिन जानतो, इज्जत बिक अखनो जतौ। अखनो तू माफी मांग, चरण छू के तू माफी मांग। जी सुनिए ना, क्या तमाशा लगा के रखे हुए हैं यहाँ पे ये लोग। 400-500 रुपया देते हैं किसी को, इस बुढ़िया को पता है पुलवा पर से जाके ठेल देंगे। ये तो आम बात है। एक नंबर बजबे तब से बुरा कोई नहीं होता। तोरे हमरा बहकावा में जे है हमरा एहन जिंदगी बदतर कऽ देला तू। दुख के दिन छलै तऽ इएह में हमर जे है सुखल रोटी केना जे दुखार में कऽ के हमरा खियेलक आ पियेलक। आइ जब सुख के समय एलै तऽ तू घर में राज करै छै आ ओ बेचारी दुख कऽ रहलै हन। सब तोरा बहका में आके एहन काज हम केलियै, तोरा बहका में आके, आ सबके जड़ तू छै। आब एहन गलती नहि भऽ सकैए। मैं हम गोड़ पकड़ै छियै तोर। हम बहुत बड़ा गलती कर देलियै, बहुत बड़ा गलती। पैसा के यार में आके हम ई नहीं समझ पेलिए कि मैं हमर कोन स्थिति में हमरा जे है पोस पाल के जे है इतना बड़ा केल। रुपया पैसा के खातिर हम जे है घमंड में चूर भऽ गेली। मैं हमरा माफ कर दू, बहुत बड़ा हमरा से गलती भऽ गेल। बेटा। आय हमर आइ हमरा पता लागल हन कि माय के चरण में चारू धाम होइए। एकरा से बढ़ के कोनो देवता पितर कोनो भगवान नहीं। मैं हमरा माफ कर दे, माफ कर दे, मैं हमरा माफ कर दे। बेटा कितनो बाल बच्चा गलती करे छै तऽ माय बाप माफ कर दै छै, तोहर सब गलती माफ कर देलियो रे बेटा। माफी तकै छै, माफी मांग ना, माफी माफी मांग। माय हमरा माफ कर दियो, हम माय और बेटा के प्यार समझ नहीं पेलिए, हमरा से भारी गलती हो गेल, हमरा माफ कर दू। हम ई बिसरि गेलिए कि माय के चरण में ही चारो धाम होए है। श्रोता बंधु, हम जे गलती केलहुँ से केलहुँ, लेकिन अहाँ सब कखनो एहन गलती नहीं करब, कियाकि माय के चरण में चारू धाम होए है आ हिनका कोनो तरह के दिक्कत नहीं देबाक चाही। हिनका अहाँ जे है दुख देबै तऽ अहूँके बाल बच्चा दुख देत। ताहि दुआरे हिनका भगवान जकाँ मानियौ, हिनका सेवा सत्कार करियौ, ताकि अहाँके जिंदगी हमेशा दनदनाइत रहतै।